अभी तक नहि एलै। घुसकी कहाँ रहि गेलै, नहि रहि गेलै से नहि जाय। पूछक कखन से ओकरा इंतजार करै छी आ ओ अखन तक नहि एलै। अखन ते हम फोन कऽ कऽ हम पूछै छी कहाँ रहि गेलै। हेलो। हाँ हेलो। घुसकी कहाँ हाँ। छा तू? आबि रहल छियो। गे तोरा कखन से हम इंतजार करै छी मोटका गाछ न, आ तू कते टाइम लगा देलही? तोरा तऽ पता है बाबू से चोरा के आबे के होइ छै हमरा। तो जल्दी आना। ठीक, हम 2 मिनट में आ रहल छियो। ठीक छौ, ठीक छौ, राख। आबि रहल छी, आबि रहल छी। एते तकर बाद ना अपन दिल के बात कहबै ओकरा पूरा। जब तक ओकरा से मिले नहीं छी तब तक हमरा दिल में बेचैनी उठ जाइए, हलदली उठ जाइए जे कखन मिली घुसकी से। चुनालाल। घुसकी, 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 तू कहाँ रह जाइ छै? तू तो जानबे करै छी हम बाबू से चोरा के आबै छियौ तोरा से मिलेला। कोई देख नहीं लेबे, कोई देख लेते तो हमारा बाबू के जाकर कह देते। अरे की कहते? अरे ई अपना दुनू गोटा प्यार करै छियै एक दोसर से। देख चुनालाल। आ कहिए दे त की भ गेलै? तू यहाँ कही त। आइ हम आके तोरा से हम कते प्यार करै छियौ, तू यहाँ कह। हमहूँ तोरा से बहुत प्यार करै छियौ, मगर एगो बात कहै ला चाहै छियौ तोरा। की कहै ला चाहै छै? देख चुनालाल, हमर शादी के लागि गेलै। शादी लागि गेलौ? हाँ। ई की बात बाजै छै तू? हम सच बोलै छियौ तोरा। देख, अगर तोरा शादी भ जेतौ तऽ फिर हम कोना रहबै? आँय? चुनालाल, हम तोरा से प्यार करै छियौ, तू हमरा से प्यार करै छी। हाँ। हाँ? तू शादीशुदा छी। शादीशुदा छियै, लेकिन खैर एहि सबके बीच में आने के की जरूरी छलो तोरा? ओ जरूरी नहीं छै, तोहर शादी भए गेल छौ, अब हमहूँ अपन शादी कऽ के अपन घर बसाबै लए चाहै छियै। देख, तू जे शादी कऽ लेबही तऽ फेर हमर जिंदगी के की हेतै? हमार जिंदगी के बारे में तू एको रत्ती नहीं सोचे छी। चुनालाल, तू बात मान, तोर शादी बियाह भेलो, तोहर जिंदगी तोरा घरवाली के साथे जुड़ल हो। अरे तोरा खातिर हम ओहि घरवाली के हम छोड़े ला चाहे छी, ओकरा छोड़ देबै, लेकिन तोरा नहीं छोड़ सकै नहीं छियौ। चुनालाल, बात मान, आइ आखिरी मिलन हो हमर तोहर, आइ के बाद हम तोरा से कहियो नहीं ई की मिलबो। बात बाजि रहल छै पगली? हाँ सच बोले छियौ। नहीं। अब तूहे बताए, हमर शादी हो जते, तू हमरा से मिलबी जुलबी तो हमर घर वाला जानते तो की कहते? अरे की कहते, हम सबटा बात ओकरा कहि देबै। हाँ। तू सबटा बात कहि देबही? सबटा बात बता देबै। तू कि हम हमरा रखते नहीं रखते हमरा? अरे नहीं रखतो तो हम राखे ला तैयार छियो ना। तू बात की ये नहीं माने छी? देख घुसकी, केहन भ गेला तू, केहन भ गेला? अरे तोरा प्यार में हम पागल भेल छी, आ तू जे एकाएक आना जे छोड़ देबही तो हम और बर्बाद भ जाब। चुनालाल, हम कतौ भ के नहीं रहब। बात मान, पता हो तोर शादी भेल हो, तोर कन्या हो, तोरा पास धिया पुता हो तो बाल बच्चा हो तो ओकर बाद तू की करबी? प्यार करबी हमरा से? तू अपना बाल बच्चा के देखबी हाँ, ना? हाँ, तैयो हम प्यार करे ला चाहे छी तोरा, हम जिंदगी भर साथ निभावे ला चाहे छी। नहीं, हमर देख बात उसकी। मान जो। हम किनो नहीं, हम तोर बात मानबो, कियाकि तू यहाँ हमर जान छा, तू यहाँ हमर प्राण छा। अरे तू यहाँ दिल के धड़कन छा। जान प्राण छली, मगर हमर बात मान जो, सच बता रहल छियो। की सच बतबै तू? की सच बतबै? केहन भऽ गेलै गे, केहन कठोर भऽ गेलै? हमर बात मान। नहीं, हम तोहर बात किनो नहीं मान सकै छियो। केहन भऽ गेलै तू? आँय? अरे हम सही बात कहै छियो। अरे तोरी बहिनी, ई की हम देख रहल छियै? ई छौड़ा छौड़ी गाछी लग आके मिल रहल के सा रे? ए ए ए, भाग न, ए नहीं चिन्ह लियो अगे गे, नहीं चिन्ह लियो झूना लाल के बेटी गे। रे छौड़ा नेंगरा, ए साला सब इहे तू सब करिया गांव घर में गिनैहे नाम, साला सब कनको दिमाग नाम के चीज नहीं है बुझा त। गांव घर में ई सब किरदानी करते, बाप रे बाप माहौल बदलि देते ई सब, एकर आर के बस चलते त बाप रे बाप। जाइ छै ई बात हम जरूर झूनालाल काका के कहबै जरूर, हमरा की है जाइ जे कहबै। चल गेलौ। हमरा बाबू के जाकर कहि देते तोरा तखनु से कुछ बाते नहीं माने छी तू। अरे बाप के यलुआ बाबू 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 केने छै। आँय, जे घड़ी में अपना दुनू गोटा प्यार केली ते घड़ी में पूछने चली बाबू से, से बाबू हम प्यार करै छी चुनालाल से। अरे से तऽ एको बेर नहि पुछली। अपना केहन बात करै छै, अखन डर होय तोरा बाप से? हमरा बहुते डर लगैया, ओ जाकर अरे बाबू बाप के कहि रे, देते। आइ बाबू की साफ- सोचते रह कथी? अगर कहिए देलकै तऽ की भऽ गेलै? आइ तोरा बापो के हम साफ साफ बता देबै कि तोरा से हम प्यार करै छियौ आ तूहो हमरा से प्यार करै छी। हम तोरा से प्यार नहीं करै छी। केहन बात बाजै छै घुसकी? हम जीते जी मरि जाबी ई बात बाजबे तऽ। तोरा समझा रहल छियौ, किया नहि बात मानै छी? नहि देख घुसकी, एहन बात नहि बाज, कखनो नहि बाज, नहि तऽ हमरा बहुत मनमे बहुत तरहके बात घुरियाइत रहैए कि हम करी तऽ करी की, जब एहि तरहके बात कहै छै तऽ। एखन हमर बेटी गेलै हन से अभी तक नहि अयलै हन, कतहु की करि रहल यऽ से नहि के, समय सब तते खराब छै आ से नहि के, से हमरा बार बार ओकरा सब पढ़बैके टेंशन नहि यऽ, जवान बेटी यऽ से, आ कोनो देख नहि रहल छी कतहु गेलै नहि गेलै, से पूछो के जाइ छलै से पूछो के नहि हमरा गेल, अपने मने भेल अपन निकलि जाइए अपन, कखनो एते गार्डनिंग करै छी आ तो बहिन निकलि जाइए कखन ने कखन, बाप रे बाप तंग छी हम। कक्का देखलहुँ। ओ कक्का। हाँ बौआ। की हाल समाचार है तोर? ठीक छौ बौआ। अपन तो तोर ठीके होता, लेकिन बेटी की की करे है, उ सब पे ध्यान दै छा कि नहीं हो? हम बेटी के तऽ राति दिन बैठ के ओकरा गार्डनिंग करै छियै अपना भरि। हाँ हाँ देखै छियै कते तू गार्डनिंग करै छा आ नहीं करै छा। एगो बात तोरा कहिया खराब तऽ नहीं ना लगता? की बात छौ बौआ? की बात छै तऽ सुन। हाँ हाँ अखन हम बाजार से जाइ छलियै। हाँ तऽ देखलियै तोर बेटी के चूना लाल के साथ गाछी लग मिलत। आँय ई केहन अथी है हो, गाँव घर के लोग जे कोई देखते तऽ कते इज्जत प्रतिष्ठा वाला बात होते हो। बड़ा ई की बाजै छै तू रे? और भाई हमरा बैसन का आबै छै तू अरे रे? तोरा सही बाजै छै तऽ तोरा मिर्गी उठै है। आँय अपन लोग से आके कहै है तऽ नहीं विश्वास कर छा, उहे जे दोसर एता रह कहेला ना तब विश्वास तू करता रहा। सहिए बात छै रे। हाँ हो कक्का, अरे दिन प्रतिदिन खराब चलि रहल छै, किया ने बियाह शादी कऽ के बढ़िया लड़का देख के कर दै छा? से तऽ सहिए में तू कहै छी बौआ, समय तेहन खराब जा रहल छै से नहि कहि, अखुनका युग में ककरा पर लोग विश्वास कर। जाके चला समझावा बुझावा, हम नहीं टोकलिए कन, दुनू के देखे अपने शर्म के मारे हम ओता से घूमि गेलिए। अब की कहै ठीक छा, छै बौआ, गाँव चल घर के बताउ। लोग देखते तऽ हल्ला उड़ेता कि नहीं उड़ेता? गाँव में बुझि जेतै तऽ बहिन के शादी विवाह में तब? हमरा हेबे न सब करतै बात तू जल्दी। बुझबे कर छा, तैयो तू अंठियन रहै छा। जल्दी चला चला चला। तेहन हमर बेटी भऽ अपने गेल। तू घर दुआर में रहै छा, बेटी के छोड़ने रहै छा कन। हैं दिन कोहल चलि गेलै रे। हम हाँ देखलियै हाँ थोड़े। दिन कहल चलि जाइ छै। चला देखियौ ने लाल, हम जाइ छियौ। तू कतऽ चलि जेबही हमरा छोड़ि के? आँय, अरे तू कते बेवफा निकलि गेला गे, अगर तोरा हमर ख्याल नहीं आबै छौ। एते दिन जे प्यार मोहब्बत के लिए की उ झूठ छलै? आइ तोरा खातिर हम सब कुछ छोड़े ला तैयार छी आ तू हमरा खातिर किछु नहीं। नहीं चुनालाल, वो प्यार मोहब्बत सपना समझ के भूल जो, कोई प्यार मोहब्बत नहीं। कथी प्यार मोहब्बत? तू शादी शुदा छे, हम कुमार बार छे, प्यार मोहब्बत केना होते? अरे जब प्यार मोहब्बत करियो ना वो हमर भूल छले। भूल कुछो नहीं दानी में हम हर चीज कर बैठलियो। अरे कुछो नहीं दानी नहीं छलो, कुछो नहीं दानी नहीं। आइ तोरा खातिर की की नहीं केलहुँ, की की सपना नहीं देखलहुँ, आ तू पल भर में उ सपना के चकनाचूर कऽ देला। चुनालाल, जे सपना तू हमरा लिए सोचे छी ना, उ सपना अपना घरवाली के लिए सोच, ओकरा प्यार करी, उ अरे तोरा हम- काम होतो हम ना। हमरा एको रति नहीं अपन कनिया नीक लागैया, जते तू नीक लागै छै, जते प्यार तोरा से करै छी ओते प्यार हम अपना कनियो से नहीं करै छी। बात आ मान तैयो ना। तू हमर फीलिंग नहीं बुझै छै, हमर दुख दर्द नहीं बुझै छै, केहन भऽ गेलै कठोर। हम कठोर नहीं छे। अपना आँख से देखबा ना तब विश्वास करबा। देखा देखा आँय? देख चुनालाल, हमरा जाय दे, बहुत देर हो गेलै। अरे हम कतहु नहीं जाय देबो, कनी काल और रह हमरा ना। अरे तोरी के बाप रे बाप। अरे तोरी के तेना कहै छै। चिकैयो से नहि कहै रे। तखन से हम कहै छलियै तऽ तू हमरा विश्वासे नहि कर छला जे तू खुद अथी कर छल। सहिए में हमरा विश्वास। की कहि रहल, नाक कान कटाबे रहल, नाक कान कटाबे रहल। चुनालाल, हमरा छाय देना। देख वाह बहुत बढ़िया, आर मिल ले रे सरवा नहि कर रे। ई सरवा बाबू विवाह भेल छै तब इहे सब तू सब करै छी। छाल छै। बाबू छोड़ दहु चुनालाल के। हट हट उधर। बाबू ऐसा कोनो बात नहीं है। देबो, काटि देबो तोरा के छोड़ी। अरे हम खुद से इहे सब कर छी, प्यार मोहब्बत। मगर बात छोड़ दी तो एके चटकन में बांधि इहे सब गांव घर में कर छी सब। अरे हम कुछ नहीं करे छलिए, हम समझाबै कथी नहि छलिए। करै? विवाह भेल छै तब ओकर छी बदमाशी रे। हम खुशकी से प्यार करै छी, प्यार करै छी ओकरा से, ओकरा बिना हम जी नहीं रे पेबै। रे प्यार के भूत चढ़ गेलो। आँय भूत चढ़ गेलो। एगो शादी शुदा केने छी, घरवाली के आ रखने छोड़ छी, दे। आ एकरो जिंदगी तू खराब बाबू, करे ला चाहै छी रे। जिंदगी खराब अरे करै छै ओकर रे। जिंदगी हम नहीं, उ हमर जिंदगी खराब करे ला अरे चाहै। एकरा दिया नहीं कहै छै, तोहर कनिया दिया जेकरा घर पे तू रखने अरे छी। हमरा उ एको रति नहीं पसंद या, ओ एको रति नहीं पसंद नहीं। ओकर जबरदस्ती हमर बाबू my सब बियाह करा देलक ओकरा। दहेज लेत बेर में कम करको छल बाप, नहीं कह बाप के कहली तो बापे से शादी करवा लेता रहा। हैं कि जिंदगी ओकरो तू खराब करे ला चाहै छी रे गांव घर में शायद ताहि दुआरे बचि गेला। इएह सुझाइ छौ गे, इएह नीक सुनेबै। नहीं बाबू। नहीं मिललो कतौ, चल जेता कुमार से। नहीं बाबू, तू तू गलत समझे छो, मेरा से प्यार करे छली मगर आप नहीं करे छे, मेरा समझावे आयल छलिए। ओ समझावे आयल छली कि मिले ले आयल छली के? ना हैं देख उसके ए रे जो ए छौ की रे छोड़ के नहीं जा तू सकै। अच्छे बुझा रहल छौ रे। देख ना, ठीक काटि नहीं। देबो से कहि दै छियौ। भले तू हमरा मारि दे से मारि दे, लेकिन हम घुसकी के छोड़ नहीं सकै छियै। हाँ चल, की करबी गे तू, की करबी गे? बाबू, हम एकरा समझावे आयल छियै कि हम अब दोसर शादी में हो रहल। तू जबरदस्ती हेतौ गे। जबरदस्ती समझाबै आबै छै, अपना तऽ तू ज्ञाने नहीं है, कना समझाबै आबै। चुनालाल, तू बात मान जो। छोड़े रे रे। रे दै मतलब हम। ओ कक्का, मुँह की ताकै छा? घिस फिर के केना तू हटावा, साइड करा आ साल भरी पंचायत में एकरा बेइज्जती करिहा, गांव घर के लोग के बैठा के, हालांकि नहीं नैहर से लऽ के ससुरा तक एकरा घिनबावे के। चुनालाल, बात मान जो तू। ससुरारो के लोग के एकरा बजबे रे। चुनालाल, बात घर परिवार बसा। बाबू, एकरा समझ। दूसरा घर परिवार बस लाबै छी रे आँय? एगो बहू सम्हरे नहीं हो, दूसरा बहू के सम्हारे लए चल छै। ई कहाँ तू भूत सवार हो तो रे? कोन भूत सवार हो? देख भाई, हम घुसकी से प्यार करे छियै, ओकरा बिना हम जी नहीं पेबै। अरे ताहि दुआरे हमरा हमरा घुसकी के हवाले कऽ दे। सही में तोहर दिमाग हमारे खराब हो करके। गेलो। अरे जाके दिमाग के तू ना सही करवा ले कतो। आँय, प्यार लोग ओकरा से करे छै जे कुमार बार रहै छै, आ तू तऽ शादीशुदा छी। आँय, आ ओ कुमार छै, कहियो जोड़ी मैच करतौ रे? अरे हम आँय, हम सब शुरुए से एकरा से प्यार करे छियै। गांव घर में शुरुए से करे छियै। गांव घर के बारे में तऽ बुझबे बाबू, करै छी। बाबू, छोड़ दो ना चुनालाल के, मुका समझेबे। रे चल, छोड़ दियौ ओकरा, छोड़ दियौ। चल। आब की करबै एकरा? गांव घर में ना मोहब्बत घिना देबै एकरा, छोड़बै नहि। चला काका, चला। घुसकी। मारि देबै कहै छियौ। चुनालाल। मारि देबौ तोरा, चल। चुनालाल। घुसकी, घुसकी। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए, लेकिन ओहिमे ओकर गलती नहीं, सारा सारी हमर गलती छलै। अरे उ कुमारि लड़की छलै, हम शादीशुदा लड़का छलियै, आ शादीशुदा लड़का भऽ कऽ आ ई जे प्यार मोहब्बत करबै तऽ इएह हाल हेतै। आ देखलियै हमर की हाल भेलै। उ लाख समझाबैके कोशिश केलकै, लेकिन हम समझैके कोशिश नहि केलियै। लेकिन अहाँ सबके कहि दै छी, जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे जिनका साथ अहाँके शादी विवाह भेल है, उएह पत्नीके यहाँ प्यार करियौ, जे करबाके है से कऽ सकै छी, लेकिन एहि प्यार मोहब्बतके चक्करमे जेबै तऽ अहिना जहिना हम बर्बाद भऽ गेलहुँ तहिना अहूँ सब बर्बाद भऽ जेबै। ताहि दुआरे एहन गलती नहि करब।